आदरणीय श्री राजकिशोर मिश्र जी, कुकुर जी, डॉक्टर राजीव रंजन जी, आ गुरुजी कौशल जी और जतेक गोटा उपस्थित छी। दू तीनटा चीज बड़ा आनंदक। एक तऽ भारतीय संविधान के हाले में प्रधानमंत्री राष्ट्रपति जे छै से मैथिली ओकर विमोचन केला। हमसब बहुत उत्साहित छी। पूरा उत्साह 50%। एहि दुआरे 50% है कि हम हाल में गेल रही मणिपुर भाषा पे, ओतऽ एकटा लोकतक झील छै, ओहि झील पर हम बजैत छी। तऽ ओतऽ एकटा पद्मभूषण छथि जिला जीत, साहित्य अकादमी विनर सेहो छै। तऽ हम जखन मणिपुरके कल्चर पर बजैत रही तऽ ओ कहला कैलाश जी, अहाँ बिहारके भऽ कऽ मणिपुरक कल्चर पर बजलहुँ हँ, ई तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन अहाँ मिथिलाके छी, हम चाहै छी अहाँ विद्यापति पर बाजू, कारण जे हमसब विद्यापतिके जानल चाहै छी आ हमरा सभक बूढ़ आदमी जे भेल से हम हुनका कहलियै। तखन ओ कहलनि जे मणिपुर जे छै से 4-5 टा चीज लए फेमस जाइ छै। पोलो खेल के बारे में हमसब जानै छी कि दुनिया के फल्ला देश में विकास भेलै, फल्ला देश में विकास भेलै, झूठ छै। पोलो के विकास मणिपुर में, ठीक छै कि नहि? और एक अकबर के गरीब नवाज कहल जाइ छै। अकबर के कंटेम्प्रेरी समय में मणिपुर में सेहो एगो राजा रहे जकर नाम गरीब नवाज। ओ कहले जे हमर जे लिपि है वो तो बहुत पुरान लिपि है, हमरा सबके अपना लिपि पर बहुत गर्व है, लेकिन हमरा बुझल है जे अहाँके जे मिथिलाक्षर लिपि है वो लिपि हमरो से पुरान। तऽ ई बड़ा माने गर्वक अनुभूति भेल। ओ कहलनि जे लिपि जे छै से गहना जकाँ छै आ लिपि के प्रयोग करऽ वाला सोनार जकाँ छै। ओ एहन गहना छै जे हमेशा जे ओकरा धारण करै छै ओकरा सुन्दरे बना दै छै, ओहिमे कतबो कतबो कोनो कमी नहि छै। व्याकरणमे दोष छै। भारत जे छै शब्द हिंदी में भारत पुल्लिंग छै, संस्कृत में भारत नपुंसक लिंग छै। हिंदी में कहै छै भारत ने पाकिस्तान को हरा दिया, भऽ गेलै ने पुल्लिंग भऽ गेलै। आ संस्कृत में भारत के कोनो लिंगे नहि छै क्रियापद के संग। लेकिन लिपि में समस्या नहि छै। लिपि जे छै से अपन निर्धारित पैटर्न पर चलैत रहै छै, ठुमकैत रहै छै, हिलैत रहै छै। तऽ एतऽ नीरज पाठक छलाह है, जखन ओ उपाध्यक्ष रहै तऽ हमसब एकटा निर्णय लेने रही और निर्णय जकर कॉपी अइ हमरा लग, ओहिमे निर्णय ई भेलै जे हमरा लोकनि दूटा काज करब। एकटा तऽ काज ई करब कि जेएनयू में विद्यापति चेयर शुरू करब आ दोसर काज ई रहै जे हमसब स्थापित विद्वान के द्वारा ओकर एकटा वेटिंग कमेटी हुए। तऽ भेल जे अनुवादक छथि प्रोफेसर देवशंकर रवि, जेएनयू में छथि, तो उनका माध्यमसँ हमसब भारतीय संविधान के मैथिली में अनुवाद करवा कऽ आ ओकरा हमसब कॉन्स्टिट्यूशन, ओहि कॉन्स्टिट्यूशन के लेल कहबै जे एकरा बरामदा कयल जाय। ओ बनलै, बाद में किछु कारणसँ ओ कोरोना तोरोना एलै, ओ हमसब बहुत आगाँ नहि बढ़लहुँ। आब हमरा होइए जे लिपि माने भारतीय संविधान तऽ मैथिली में लिखा गेलै, मुदा मिथिलाक्षर भाषा में नहि लिखा गेलै। ई एहने भेलै जे कनिया के ऊपर आवरण तऽ साड़ी वाला देलियै, नीचा में ओकरा जींस पहिरा। ई तऽ अपूर्ण भेलै, भेलै कि नहि भेलै? तऽ हमरा सबके नहि केवल दुर्वाक्षर मिशन के जतेक संस्था एहिमे लागल छै ओहि संस्था के हमसब एकटा सम्मिलित प्रयास करी। आ चूँकि एहि कार्यक्रम में मैथिली भोजपुरी अकादमी के सेहो सहयोगिता छै, तऽ मैथिली भोजपुरी अकादमी फाइल के निकाले, ठीक छै कि नहि? और हमरा सब ई सब निर्धारित करी 6 महीना साल भर के अंदर भारतीय संविधान के मिथिलाक्षर लिपि में लिखवाबी, छपवाबी आ तखन प्रधानमंत्री राष्ट्रपति के कही जे अहाँ एकर पुनः अथी करू आ भारतीय संविधान के। ओ जे आनंद हेतै ओ बहुत बड़का आनंद हेतै, परमानंद हेतै। ओहि आनंद के हमरा सबके बहुत बात कहलनि हेमंत जी के। एकटा बात हमरा बहुत नीक लागल। हेमंत जी कहलनि जे कैलीग्राफी अगर हमसब मिथिलाक्षर लिखेबै अहाँ कैलीग्राफी शुरू करबै मिथिलाक्षर लिपिमे, जहिया कैलीग्राफी हेतै मिथिलाक्षर लिपिके जे दुरूहता छै ओ कम भऽ जेतै। बंगला लिपिमे बहुत विकास भेलैए। ई जे कैलाशमे जे कई करै छियै, एना कऽ जोड़ै छियै, ओ पहिने एना कऽ नीचा तक अबै छै। बादमे भेल ई जादे जरूरी नहि छै, ओहिना जेना उद्विकासके सिद्धांत पढ़बै तऽ मनुखके पूछ होइ छलैए, बादमे भेलै नांगरिके जरूरत नहि छै, खतम भऽ गेलै। तऽ तहिना ओकरामे विकास भऽ सकै छै आओर लिपि आओर वैज्ञानिक भऽ सकै छै। यूनिकोडमे ओ सवार भऽ कऽ दौड़ सकै छै। जे बच्चा I T कऽ रहलैए या सेंट्रल स्कूलमे पढ़ि रहलैए, स्कूलमे पढ़ि रहलैए, यूनिकोड पर सरपट घोड़ा जकाँ दौड़ाबऽ लगतै, ओकरा हमसभ बूझऽ लगबै, आ तखन ने लिपिके कमाल हेतै। तऽ हमरा सबके अपना लिपिके प्रति वैज्ञानिकताके भाव लाबऽ पड़त। हमसभ कलाकारके कहबै, जेना कहला सीता स्वयंवर, आब सीता स्वयंवरमे अगर हम पूरा सीन दऽ दियै कि राम एलखिन हेँ, वरमाला डालि रहल छथिन, ओ पूरा जे बाघ छै, बाघके सीन भऽ गेलै, सब चीज सीन भऽ गेलै, तऽ एकटा जे मिथिला पेंटिंग या मधुबनी पेंटिंग छै ओकर डायमेंशंस बढ़तै, एकर बढ़तै, एकर एक्सेप्टेबिलिटी बढ़तै। जे गोटा अपना घरमे लऽ जेता, ओ हुनकर बच्चा पूछि सकै छनि जे ई की लिखल छै, तऽ कहथिन जे मिथिलाक्षर लिपि छै। तऽ केना होइ छै, एना सीखू। बहुत ओकर एकर विकास भऽ सकै छै। ओकर जे एकटा आर्थिक मर्यादा बढ़तै, ओहिमे जे विपणन प्रक्रिया बढ़तै, ओ प्रक्रिया जे छै से बहुत बढ़िआँ हेतै। अतेक भीड़, अतेक गाम्भीर्य भीड़, अतेक नीक लोकक भीड़, अतेक मनोयोगपूर्वक सुनि रहल छी, अतेक पिन ड्रॉप साइलेंस, आओर हरेक श्रोता जे छै ओ वक्तासँ 21 छै, 19 नहि छै। ई एहि कार्यक्रमके यूएसपी। कौशल जी के की कही, कविता पा तुलसी न लसै, कविता लसी पा तुलसी की कला। ई जे अहाँके काज अइ, असगर योद्धा जकाँ लागल रहै छी, बहुत प्रशंसनीय काज अइ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे वक्ता सब एला, अहाँ बहुत बढ़िआँ बात कहलहुँ। मंत्रेश्वर जी के हम कहलियै कि सर अहाँके एबाक अइ, तऽ कहलनि कैलाश जी जरूर आयब। हम कहलियै किया, तऽ पछिला बेर हम नहि एलहुँ, हुनकर बेटी बीमार पड़ि गेलखिन, हुनका सिंगापुर फ्लाइट कहलनि। सिंगापुरमे लोकसभ हमरा कहलक कि सर एहन प्रोग्राम भऽ रहल छै जकर लाइव सिंगापुरसँ होइ छै, सब काज सिंगापुरसँ होइ छै, ओकर अहाँ मुख्य अतिथि रही। तऽ ओहिसँ हमरा पता चलल जे अहाँ के छी। तऽ कहलथि जे हम जे आई ए एस रिटायर्ड छी या कैट के हम एक्जीक्यूटिव मेंबर रही, ई हमर गौर भऽ गेल। अहाँ ओतऽ जे मुख्य अतिथि रही, ई हमर प्रखर भऽ गेल। अहाँ जे अतेक नाम देलहुँ, ई हम नहि कहै छी, मंत्रेश्वर जी कहै छलाह, किछु कहियो बला। तऽ एहि तरहके जे नाम हमसभ कऽ रहल छी, हरेक गोटा जे आगाँ बढ़ि रहल छी, नारी शक्तिके जे सहभागिता छै 70 into 70 ratio 30, 70% महिला आ 30% पुरुष, ई जे योगदान छै से महायोगदान छै। ई रास्ता पे तऽ हमसभ चलि पड़लहुँ, लेकिन अपन एकला नहि चलि रहल छी। सबसँ बड़का बात छै समवेत स्वरमे गाबि रहल छी, समवेत स्वरमे चलि रहल छी। हमसभ अहिना चलैत रही आओर मिथिलाक्षर लिपिके विकास करैत रही। हम अहाँ सब गोटा संगे चलैत रही। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर लिपि। धन्यवाद।